छठिके बारेमे अपने सबके गोर लगै छी, मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। चैती छठिके बारेमे अपने सबके कहै छी। देखू, चैतियो छठि ओहिना होइ छै जेना अहाँके कातिकवला छठि होइ छै, तहिना चैतियो छठि होइ छै। जे करै छथिन, जे मनबै छथिन, से ओहिना खरना करथिन, ओहिना सँझुका अर्घ करथिन, ओहिना अहाँके पारन करथिन। कते लोक करैए, कते लोक नहि करैए। देखियौ, आसिनमे नवरात्रा भेल रहै छै, तखन कातिकमे छठि होइ छै आओर चैतो नवरात्रेमे पड़ि जाइ छै। ई छठि चैती नवरात्रामे षष्ठी देवीके पूजा होइ छनि, षष्ठिये देवीके पूजा होइ छनि। खरनोमे अहाँके जे गुड़के खीर, चाउरके रोटी, गहुमके रोटी लऽ कऽ लोक खरना करैए, गुड़के खीर नैवेद्य दैए, केरा नैवेद्य दैए आओर सँझुका अर्घके छनि जे उएह टिकिया भुसबा, कुसियार रहल कुसियार देलक, भाँटा मुरइ सभटा लऽ कऽ डालीमे देलक। आओर तखन हुनका चैतियो छठिके जे छनि से पूजाके लेल उठेलक, हाथ उठेलक आओर पूजा केलक। जेना कातिकवला होइए तहिना इहो छठि होइए। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ जे एना एना छठि अइ, एना एना करब। 14 तारीखके षष्ठी अइ, 15 तारीखके सप्तमी, अष्टमी जे अइ से अहाँके 16 तारीखके अइ। तऽ षष्ठीसँ छठि शुरू भऽ जाइए। षष्ठीके अहाँके षष्ठी देवीके पूजा होइए। सप्तमीके जे छनि सूर्यके पूजा होइ छनि, भोरोमे सूर्यके पूजा होइ छनि। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ। ई नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।